आ 50 रुपैआ ओकर गाँववालीके। देखी रे रे रे, इमर इमर इमर। हाँ, ओना जे कूदै छै बौआ, पेट में, पेट में के अतरी उनटि जेतौ। बुढ़िया नहीं तो बुढ़िया टा हाथ हेतै तऽ देखियौ। तोरा की हेतौ? हे भगवान, हे भगवान, आइ काल्हि ककरो नीक बुद्धि बतबऽवला छी है तो केहन छै? हाँ, की हेतै? की हेतै? दुनू बच्चा मे टेरै छै तऽ तोरा की रे हेतौ? खेलल अपना सब बुझै छै, चल। हाँ, खेलल चलू। कोनो बात नहि छै रे छोड़ा रे। देखियौ, धिया पुता सब आइ काल्हिके ककरो बात मानै छै? ककरो नहि। हाँ, कतऽ छलियै या? 1400 आ 300 ना दोस्त, 15, 16, 1700। देखी रे रे रे, बाप रे बाप, बाप रे बाप, केना पटकै छै, पटकै छै ओकरा करे जा हमरा दुखाइया। भेलै, भेलै ने, भेलै। हम जानिते छलियै या। हाँ, भेलै रे। उ छौड़ा तऽ मोटका भऽ गेलै। हाँ, के छली, ककर बेटा से नहि जान। आइ छौड़ा के मना करै छलियै। है, के छै? हाँ रे रे, के छै रे? भेलै ने, भेलै की? तखन से कहै छलियै रे, नहि कूद, नहि कूद, आ कूद कूद के ककर ने ककर बेटा छलियै, पोता छलियै। पेटमे दर्द भेलै, की भेलै, नहि भेलै, आ वएह कनै चलल जाइ छै। रे, के छै रे? रे रे, सुन ने, देखियौ की भेलौ। ढील बहुते फड़ि गेल यऽ। अब की करबै? खाना खा लू। खाना तऽ हम खा लेली। आ छौड़ा? छौड़ा की जाने कतऽ गेल है खेलै लए। कल्ला के घर से बाहर जाय दे, अंगना घर में खाइते पीते सुतल रहते। ए, घर में ओकर पेट टिकै है? आँय? पेट टिकै है, बांध के ओकरा। बच्चा छियै, बच्चा तऽ खेलै लए नहि जेतै तऽ की करतै? आँय, आ ये माय, ओकरा नामो जे नहि लिखा देले छियै, कहिया नाम लिखा देबै? लिखाबै, मैडम जी के कहलियै तऽ कहलकै कि हाँ। जे मार्च में लिखाएगा, अभी नहीं लिखाएगा, अभी रहने दो। तो हम कहले ठीक है मैडम, जब आएगा तो कहेगा। तऽ अहाँ नाम लिखा देबै ने माय? हाँ, छोड़ा ना केस। पढ़तै लिखतै। जुड़िया के बांध दहो। बान्हि देबै। की भेलै रे? पेट उठाइया। पेट दुखाय? के माय के मामा? कहै घर से बाहर नहीं जो खेले ला तो बाहर नहीं जाए, बाहर नहीं जाए पर कहै छै। पेट में दुखाय छोड़ देखी के माय के मामा। सब पढ़ै छलै रे। कते छली, कते खेलै छली? लाल पर। लाल लाल पर खेले छलै। कोई मारबो करलक पेट में? बहुत डांट लगलिया। लाल पर देले चलिए, लाल पर। लाल पे खेलै छलियै? हाँ। लाल पर खेलते खेलते की हो गेलौ? आ लाल पेट दुखाय। देखै तऽ के के छलै तोरा साथ में? आँय, ककर संगे खेलै छली? हमर दोस्त छलै ने एतऽ। हाँ। हमर दोस्त भागि गेलै, बुझली? हाँ। आ ओ तखने तऽ पेट उठै छलै। जमैया गे। किया, कुछो कहलकौ कोई? नहि। उ छोरा किया भागि गेलौ? ओ डुबली वाला बुढ़िया छलै ने। हाँ। तऽ ओ हल्ला कर दो, ओने चुन, ओने चुन। उ बुढ़ी बुढ़िया? हाँ। उ बुढ़िया बाप खौकी गाछी में ना तो बैठल आ सब बच्चा के टोना से अखन एक सौ एक ये बुढ़िया ले तोरा जानी ना ई के अपन पोता के ना खाओ। आइ मुर्गा के ई मचान के हमरा पोता के भैया। हिसाब तऽ भऽ गेलै, लेकिन 200 रुपैआ गड़बड़ा रहल छी। जाइ छियै मौगीके कहबै, गड़बड़ाइ छौ, लेकिन अपनेसँ जइहे तऽ लिखा लिखीवला जे हिसाब होइ छै से कऽ लिहे ओतऽ, किएकि हिसाब एक बेर नहि, हजार बेर कयल जाइ छै। पाइ जे है ने ओहिमे भऽ जाइ छै। हाय, हम की कैलियै? ई के छी? हमर पोता है, ओकर बेटा है। एहि पर कुदै छलै। एना केना बजै छै? बेटा बात राधी कोनो बच्चा रह खेस नजर करा देलक रे। ठीक कर दे, ठीक कर भलिया दे। हाय हाय। अजय ये अपन पोता के हाय, अहाँ सब एना केना अपन बेटा के मुँह से कोने बे। अरे भाई, ए, ए, कथी के हल्ला छै? तोरा ललका मांग के करिया ने भूत के खा। चुप हो ना, चुप हो ना। अनहेती में दुनू सास पुतोह हमरा बेइज्जत कैले है अनहेती में माय बुझली। एहिठाम भौजी तो की करै छी? किछो नहि रे बौआ रे, गोइठा बिकलै ने हाँ। ओकरे हिसाब वाला जे रहै उ कथी कहै छै ओकरा अंतरदेशी हाँ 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 जाहिमे लिखल रहै छै हाँ। से अंतरदेशी कतौ गिर गेलै हाँ खस पड़लै तऽ हिसाब करऽ पड़तै ने। है, सुनू ना। हमर पोता जे रहै लार पर अरे, खेलैत बच्चा जोरे है, पहिले गप सुनू ना। बात करै छै ना। है, हमर बेटी छै, कथी ला एना बजै छ? पहिले बात तऽ सुन ना। हमर बेटा के धोचिया कर देलखिन। हाँ, हमर हाँ। बेटा सुन ना बात। एतऽ बैस के हिसाब करै छलियै। हाँ। कते हिसाब करबै अहाँ? बहुते देर से पहिने गप सुन। हाँ बहुते देर से हम हिसाब करै छलियै आ ई ई लैका एगो आरो छलियै मोटे मोटे हाँ। एतबे टाके हाँ गाड़ी मुड़ी उनटे छलियै। रे बुढ़िया हमरा दोस्त छलै। आ दोस्त छलौ हाँ। कोनो है दुनू छड़ा उल्टा छलै। अपना चलते बड़ समझेलियै बौआ के, नहीं उनट नहीं उनट ई भऽ जाता उ भऽ जाता। हमरा की कहैया हम उल्टब नहीं ता की? हाँ तोरा कथी जाइ छौ बुढ़िया कहीं के। अन्ना के बौआ हमरा ओहो नहीं बुझल छै। अचानक से की भेलै हमरा एने से कह के गेलै आ उल्टैत रहै अब उ लंग खस पड़लै कि की भेलै हम नहीं जानली। हम देखो हिसाब वो करैत बात रही ना है हमरा हिसाब करैत रही हम आ की चिचियाए लगलै। चिचियालै तऽ हम दौड़ के गेली की भेलै? दौड़ के गेलियै कि भागि गेलै। वो बात नहीं है हमार बेटा खेलै छलै ना। बात नहीं है। बचिया बुढ़िया हक्कल एलै, रनिया है, हमर हक्कल बेटा के रनिया। का देलकै? आ ई जे रहै तऽ इएह ने करलकै ने हमर बेटा के। आइ तक ले कोनो हमरा तोरा न जन्म हे हे सुना है सुना सुना बचिया डनिया सुना। ही नहीं तऽ हे, खाली हमर बेटा हे, के सुनू ओकरे ना। जाके शांति मिल अरे जेतौ तोरा। सुनू ना हमर गप सुनब। सुनाइ बताउ सुनब। हाँ एकरा हम नीक जकाँ चिन्है छियै। हमरा घरमे 6टा छोट छोट बच्चा सब आ कहियो एहन नहि छै जे हमरा एहिठाम नहि जाइ छै। अगर ई डाइन रहितै ओकरा मायके ई जे भेलै तऽ नहि रहै कहै छै महारानी कराबऽ वाली हमही करैली। आँय अपन आप के ओते सती सावित्री नहीं रुका समझो। रुका रुका हमरा कनि देखा। पूरे गाम में चर्चा है कि हिंदुआन छथिन। अरे झूठे लोग कहै छै डाइन नहि छै। असल छै तऽ ठीक कर, नहि तऽ धान लऽ कऽ ए, घुसबऽ ए, रुका ना हमरा देखा ना। हाँ, ए बौआ धान नहि खा आइ हमर बेटा के कुछो भाग गेलै तऽ एकरा साथ में पिज्जा बनवा दै छी। ए, मुँह बांध मुँह बांध आ साँस ले तऽ देखियौ बौआ की हो गेलै हमर बेटा के, हमर एकटा बेटा। बाप रे बाप। हे पागल छ तो सब। की भेलै? की कह देले? जल्दी डॉक्टर लग लऽ कऽ जाहक। खेलै छलै ना अतिरी एकर उनटि गेल छै। सुना सुना यदि डाइन रहितै ना तऽ डाइन के केलहा जते देर रहै छै ओ तऽ चटपट में मरि जाइ छै। बड समझैयै बौआ। दिक्कत नहीं मानी तऽ बच्चन पहिले इलाज कर ले तब। डॉक्टर लग डॉक्टर लग नीके नीके ना कुछ बोले के चलते हमरा सब डाइन कह दैया। काची भलाई के दुनिया नहीं नहीं खाओ तोरा। वएह ना ककरो भलाई करऽ वाला नहीं छै। कोई मरै छै तऽ मरऽ दही बुझली ना। हाँ आब वएह करबै देखैत रहबै रहलो नहीं ना जाइ। कथी करती बौआ घंटी? हाँ केम्हर गेल छलियै? की कहियौ भौजी। हाँ एकरा तऽ चिन्हते छी ना। हाँ। छोटकी बेटी छै। लेकिन सब दिन के दे दशा केहने रहि गेल। खाइ पिए नहि छै की? सब चीज दै छै। 5 साल भऽ गेलै एकोटा बच्चा नहि भेलै। हाँ तऽ एकटा डॉक्टरसँ देखबै छियै। आइके टाइम छलै तऽ डॉक्टरे लग जा रहल छै देखबऽके लेल। हाँ अखन जेबै ना हाँ तऽ एके बेर राति कऽ घुमबै। हाँ अच्छा एकटा जे भऽ जेतै ना हाँ तऽ नाना बनि जेतियै। कहलियै की हाँ इलाज करबै छी से तऽ करेबे करू। हाँ आ एकटा जड़ी हमरा लग छै। तोरा लग? 2-3 आदमी के देलियै ने। हाँ हमरा हाथ में जस भऽ गेलियै जड़ी से धिया पुता होय लगल। अहाँ बुरा नहीं मानब तऽ एक दिन बौआ के लऽ के अंगना में अयती तऽ जड़ी घास के पिया देतियै। तखन डॉक्टर लग छोड़ि दियै? ना डॉक्टर लग जाउ। हाँ आ साँझ खन काल मंगल छी। हाँ काल खन लऽ के आउ। बाप रे बाहे बुझली? चाहे डॉक्टर से चाहे जड़ी बूटी हँ, झाड़ तऽ धियापुता कोनो किया से जे नहि भऽ होतै? जेतै ने, खुश रह। आ ओही के कारण एकर घर वाला जे छै से छोड़े लए तैयार छै। अपन गलती कोई नहीं कहै छै। अच्छा, तू एम्हर ओम्हर नहि बैसल कर। ना जा। जो जो जो। ओ जो। तऽ हिसाब वाला जो। अंतरदेशी कोई मरे ना, काकी तऽ मरऽ दही ना। हाँ। ओकरा देख। हाँ, सही है बात कर। चल बुआ, ओ चल। तऽ हिसाब वाला अंतरदेशी अबै हेरा छियौ हम। गेलै। हम साँझमे उम्हरसँ घुमबै ने तऽ हम तोरा भेंट केने जेबौ। ठीक छै। आ, चल। अंतरदेशी हिसाब वाला नहीं हेरा लेती तऽ हम एतऽ हिसाब करती बैस के। जाइ छी घरे।